ओते लेट आइ भऽ गेल भनसामे। भौजी अयती तऽ हमरा पर बजबो करतै। सब काम तऽ करते छलियै। अभी तक ले कुछो नहि भेल भौजी के चिल्ला। आइए अखन तक ले यहाँ के अटका चहरले हब। भौजी आ बर्तन मजमे कनि बेसी लेट लागि गेल। हम खाना के आधा घंटा में तैयार कऽ के दऽ देब। एम्हर आउ तऽ हम पूछै छी भोर से अहाँ कथी करैत रहै छियै? ताले ओहि काकी ले हम कते देर बैठली, लेकिन अहाँ के भनसा भात अखन तक ले नहीं भेल है, नहीं है? भौजी अहाँ कनिका देर काकी लग बैठली, ओहिसँ बढ़िआँ खाना बनबैमे हमरा मदद कऽ देती तऽ काम भऽ जेती ने। गैस औती तू महारानी लेखा घर में बैठबे आ हम भनसा भात कऽ के गाड़ी में दियो भरि थरिया खाइ लागी नहीं? ये भौजी हम अहाँके कहाँ कुछो कहलियै। हम भोरसँ लऽ कऽ साँझ तक ले अपने रहै छी लागल, लेकिन अहाँ आइ कनि सवेरे उठि गेली तऽ केला नहि चढ़ा देलियै भनसा? आइए तऽ कुहरै छी कैला? मारली अहाँ के हम जे कुहरै छी से कहू तऽ मारली? एगो टहल कहै छी अहाँ के कर लागी बियाह नहीं लीबी हब। बियाह शादी काल भने होतै तऽ ससुराल में जाके बात सुनाते हमरा दुनू प्राणी के जे भाई बाप तऽ कतौ सिखैनी नहीं है। हे भौजी नहीं करब तऽ नहीं करू, हम अपने करबे करै छी ना, तऽ बाजू नहीं आइया। कथी कथी बड़ तोहर जबान चलिए, बाजि दियो, बाजि दियो, बाजि दियो से का बाजि दियो। भौजी बड़ जबान चली तोरा, आब देखै छै झाड़ो अखने हम झठिया देब। ये भौजी हम आके कथी कहि देली से हमरा मारै छी? आइ तक ले हमरा पापा भाई तऽ हाथ उठेबे नहीं करने, माय हमर अहाँ सब दिन मारै छी, बर्दाश्त करै छी के मतलब कथी? अहाँ सब दिन हमरा लाते जूता खनबै। ई तऽ कुछो नहीं हो, हमरा से बेजूती जे चलबे ना तऽ ओने काट लेबै, कतौ जाके गाय लेबो, बाय बाप को तो नहीं बाज सकतो तोर से, बुझ रख। तो हम तऽ अहाँके ओते बड़का बातो नहीं कहलियै। देख धुआं धुआं ये भनसा भात जो जो देख गे। ई ये त टहल की कहली करे लागी नेप चुआबे लागल, गंगा जमुना सब भरे लागल, तेना बड़ दुलारू रहे। मतार मर गेल, बाप मर गेल, हमरे साई के कमाई पर ऐश मौज करैया। नहीं जे बन बढ़िया से भनसा भात भेल होतो तो तोरा हम देखबै छियो। हमर बात नहीं टेरल के ई तेल लगा के अखने जे जाइ छी रूपचंद मालिक के कहबै तऽ अपने मने टेरतै ई बात तेल लगा के। एकरा सबके बुझाइ छै आजी गुजी हमरा। आ मालिक यौ रूपचंद मालिक ए घरे नहीं छी? अब बुझाया मालिक नहीं घरे तेल लगा के। जरूरी पहर मालिको नहीं रहे छै घर में, कहाँ चल जाइ छै? हम कथी आर हिसाब बात देखै हम किताब। ए की बात? मालिक अहीं के हल्ला करै छलै तेल लगा के। हमरा हल्ला करै छलै? रे कथी भेलो? मालिक हम ई कहै चाहै छी जे अपने पठेने छलियै जेकरा लग हमरा पैसा लेबे के लेल, ओ आदमी पैसा देबे नहीं चाहैया तेल लगा के। पैसा देबे नहीं चाहे है? अरे तोरी के रे उ लेबे टाइम में लेलको बड़ी बढ़िया से प्रेम भाव बोल के, अब देबे नहीं चाहे अब। हाँ सेहे बुझियो ने मालिक। एना कर कितने रुपया ओकरा बाकी उसे सुना तो? ओकरा पर मालिक रुकू मालिक कनिका टांग के गड़बड़ी है हमरा। हाँ, ले ले कनी बढ़िया से देख। ओकरा पर हवे 30,532 रुपया। कुछ मुझ पैसो पैसा नहीं सुझाए हो? पैसा है 50 पैसा है। तो 50 पैसा केला छोड़ दी छी? जमा न, न, नहीं मालिक। मुंशी तोरा केला बने नहीं छी हमरे। गलती भऽ गेलै मालिक। मालिक गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। सच्चियो जल्दी ओकरा। आह, 30,032 रुपया 50 पैसा। हाँ तो सुन, हाँ। ई एना जे पाई नहीं देते ना, हाँ। तो जे अपन जे चिन्हार में जे पुलिस हो। जी मालिक जी जी। अखनी के हाकिम। हाँ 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 हाँ। तेकरा जाके ई बात कह दही। हाँ। आ ई कह दही कि रूपचंद मालिक हमरा ई संदेश पठेलक जे एकर पैसा घेरने एक आदमी, उ पैसा केना ऊपर होते, घिसिया के होते कि उठा के पटक के होते कि कंठ दबा के होते, जेना के होय रूपचंद मालिक ल पैसा पुग के चाही। जो मालिक अपने जे अखने पुलिस के जे सहारा ल रहल छियै से अपने जाके नहीं कहबै यो मालिक? अपने एते पावरफुल छी तेल लगा के आ तब पुलिस के सहारा लै छी। रे मुंशी तू हमर बात कर, हम कथी करै छी, हमरा दिमाग में कथी एने से तू बात नहीं बुझबी। जी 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 मालिक। अखनी हमरा कते हरीश आवे घर में बाकी सब मालूम हो? हाँ, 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 हाँ। ताहि दुआरे झगड़ा करे के समय हमरा पास में नहीं। ओना तो हम तो सीधे काट देती, हम भसे नहीं बुझी छी केकरो। हाँ, तोरा जी, तो जी। मालूमे हो। जी जी मालिक, हाँ। जकरा कल्ला पर धऽ देली लात, हाँ। तो ओकरा बाबू के मजाल नहीं कि अगवा कुछो बोल सकते। आ, ठीक है मालिक, अपने परेशान नहीं हो, हम थाना पुगे छी एकदम तेल लगा के। ठीक है ठीक है, जल्दी पुग आ बीच में फेरो कतौ रुक नहीं जिए। नहीं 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 मालिक, अपने के आदेश हम रुक जेबै हो तेल लगा के। एते एते जो जो जो। हाँ होते मालिक, हम जाइ छी, जाओ अहाँ निचेन से सुतू तेल लगा के। ए जो न जाइ जो छी न, न हम कैला देखबै दिमाग छी न। चटने छै सर, लेकिन बड्ड भारी बात ई रूपचन के नामो सुन के ओकरा देह में थरथरी नहीं धलकी जे हमर पैसा बुरबा के सोच लेलकै। खैर कोनो बात नहीं, ए थाना के पुलिस की करे पहले तेकर बाद में तो हम छेबे करी। अरे बाप रे बाप, अरे सारे पूरा टोला के लोग सब हमरे लागे धिया पुता जलमैने छे आय कि जो असगरवा के सामान बर्बाद कर दिया ही कहता जुआल त जुआल ई बत्तियों नेमो सब नहीं छोड़ने सीधे ही सोहर लेने हो दादा। कहता एक रति बेइज्जती बात जे करबी त कहती कि फना बेइज्जती बात करी, अपन अपन धिया पुता के संभाल के रखती त ना होते दोसरे कोई के बाली नाली नुकसान कर देते। सर हम देखबे ना कैलिए, हम जे देख जे लेबे ना तब ओकरा सबके हम सुतल। अरे बा लवली तोरा कथी भेलौ गे? हमरा कथी होत भैया, तू तो अपना काम काज में बिजी रही छ, लेकिन हमरा कोन दशा होई छै तो हमरा तुआ जानी। गे लवली तो तू खाली कनै छे कनै छे, तोरा भेलू कथी गे? तोरा हम एको गो चीज कमी रह देने छी से कहता? हमरा कथी होता, जेकर हाथ बहसल है ओकरा कोई हटन नटन दिया वाला है नहीं, हमरा पीट देल के मन से। हाथ बहसल है फेनु तोरा उछानपुर वाली पिटलक हुआ आगे उछानपुर वाली के फेनु तोरा पिटलक हुआ गे? अरे सर के एक रति निर्लज्जा के लाज भी नहीं लगी छै कहत जुआन धिया पुता पर केना हाथ उठल के तू कथी कहलिए? हम कुछ नहीं कहलिए, भनसा करी चलिए, एक तो रात के आते बर्तन चले धोते धोते लेट लाग गेले, अपना चल गेले चाची ला बात करायब के हमरा के झूठे के मारे लागल का। लाज ना लगे छी ओकरा, लाज ना लगे छी, की जाने गेले बहिन रहती है भाई रहती तब न बुझते, बहिन के दुख तो भाइये बुझी ना। कहता हम खाना बनबै छी कनी लाग भीड़ देते तो जल्दी भऽ जेतै। ये हम नहीं देखे छु कि केते तू काम करे छे, से भोर से जे उठी छे तब काम तू ही करे छे आ तेकर बाद ऊपरी से उ तोरा हाथ उठा देलको तोरा पर। देखिए हे लवली ई बदला हम ललेबै, ओकरा ये रही न देबै जे हर हर खटकतै, ओकरा मार पीट के हम भगा देबै। तू चुप, तू नहीं काम, तू एहि बारिये में रह आ देखियो ओकरा हम कोन दशा करै छियै। उल्टे बरेरी में नहीं हम ओकरा टांगली ते फेन कथी लागी ना। भाई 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 नहीं हमरा लागी तू भाई भाभी जरा झगड़ा उगड़ा नहीं कर, ओकरा तू कुछ नहीं कह नहीं त वही से ज्यादा हमरा के मारत। लवली के जब तक ओकरा हमने कुछ कभी तू एने उ सिक्का पर चढ़ता है। तू छोड़ दे, तू ओकरा कह दे फिर कथी भाई ले चुगली लारा गेले या हम ओहन नहीं चाहे छी सुने लागी, हम ओकर बर्दाश्त क के रह जाए। ये केते दुख सहबे तू, अभियो तू ओकरे बारे में सोची छे। भैया भौजियो घर के आदमी है, भले ही वो हमरा दिया कतबो खराब सोचे लेकिन हम ओकरा दिया सब दिन निमन सोचलिए। छोड़ दो उ जेठ के दूटा गारि पड़ती मारते हम सब बर्दाश्त करबे, लेकिन तू भौजी के कुछो नहीं कह। जय लवली तू बात न बुझी छी, जब तक ओकरा हाटन डाटन न देबै उ सीधा न होते। मान ले आइ तोरा पिटलको काल्हि हमरो पर हाथ उठा दे, हमर के इज्जत रहत के, ताहि दुआरे ओकरा हाटन डाटन देनाइ जरूरी है। तू बात न बुझै छे, ओकरा नहीं बचो, ओकरा हमरा हाटन डाटन दे दे। ठीक है भैया तू जा, समझे बात तो निमन से समझा दियो, लेकिन मार पीट झगड़ा झगड़ी नहीं करिए। चिंता नहीं कर, हम झगड़ा झगड़ी नहीं करी, हमरा निमने से समझाबै। एहि बेर ओकरा हम समझाबे करबै। भौजी कैला एना करी जे थाहे नहीं लगे, हम तो सबटा काम करबे करे छियै, एक रति लेट भ जाइए तब बुझाइत रही हमरा मारि के खा लेतै कि कथी कऽ लेतै। खाली घर में हर हर खटखट करी भौजी, पहिले तो ओहनो कोनो काम नहीं, बाड़ी के सब काम भइए गेलै, जाइ छी घरी भैया कहूँ झगड़ा नहीं करे। गे कतऽ कतऽ ई माउस फँसि जाइ है से नहीं जानि। एक तऽ 6 महीना के बाद आइ माउस खैले ओ खसी के कैला में हमरा करै छै, तू तऽ खैबे करै छै। फसल हो ये कथी हो यहाँ जा फसले हो बसला रुखा नहीं दिया निकलबे पे वैसे ये पहिले न बाजै छियै एकदम। कैला हम ही बाजै छी, उठता उठता गए गए नागिन एना मारि देलियै ये कैला एना मारि देल, कैला तू हमरा बहन के मारि देली गे? के माय के कहाँ कुछ कहलियै? कहाँ कुछ कहलियै? कहाँ कुछ कहलियै? ए एखन गोट के दांत हम निकलवा लेबो। यो माय ये जीवन डा फेरो बहू के बात सुन के हमरा मारल चलि अइलै, अब कथी कहि देले ओकरा से कहू तऽ? भी तू गई फेनु जे मनुष्य से बाजै छै मुंह से मारि के बोल कहि दै छियौ, खून कऽ देबो हम। कथी खून कऽ देबी हमरा? एगो बात कहू तऽ बेटी जाति है जर जवान भऽ गेलै तऽ ओकरा छियै। हम पूछै छी घर अंगना कहै छी भारत आधा बाहर लगा आधा छोड़ि दे, बर्तन वाला कहै छी माजे लागी त रही ओइ में करका झरका सब लागल। भऽ गेलौ कहल, भऽ गेलौ कहल। सब काम एगो में दूगो लगा के कह देली ये लाज न लगी छौ। आइ हम कतऽ विदेश रहै छी, सब काम भोर से उठै छौ लबलिए करै छौ, आ तू टंगरी में मटिया तेल लगा के आ रहै छौ सुतल। मट्टी तेल